केलवा के पात पर उगेलन सूरज मल झाके झूके। केलवा के पात पर उगेलन सूरज मल झाके झूके। ते करेलू छठ बरतिया से झाके झूके। ते करेलू छठ बरतिया से। श्रद्धा भक्ति आ सम्पूर्ण सझिया सांस्कृतिक प्रतिबिम्बक पहिचान के रूप में मनाओल जावला छठ पावनि धार्मिक परंपरा अनुसार हर्षोल्लास के संग मनाओल जा रहल अछि। सत्य आ अहिंसा प्रति रुचि बढ़ाबऽ वाला तथा सम्पूर्ण जीव प्रति सहानुभूति रखबा लेल अभिप्रेरित करऽ वाला तराईवासीक महान पावनि अछि छठि। तराईक सब जाति एहि के सझिया रूप सँ मनबैत अछि जे एकर विशेषता अछि। सूर्य उपासना परंपराक मोहक पद्धति मानल गेल संसार में यह एकटा पावनि अछि जाहि में अस्ताइत आ उगैत सूर्य के पूजा कयल जाइत अछि। एहि पावनि के लेल आवश्यक सामग्री के ओरियान पावनिक किछु दिन पहिनहि सँ कयल जाइत अछि। ते करेलू छठ बरतिया से केकरा लागी। हमरो जे बेटवा कहाने ऐसन बेटवा से उनके लागी। हमरो जे बेटवा कहाने ऐसन बेटवा से उनके लागी। ते करेली छठ बरतिया से उनके लागी। ते करेली छठ बरतिया से उनके लागी। विशेष कऽ कऽ कार्तिक शुक्ल पक्ष से शुरू होबय वाला ई पावनि 4 दिन धरि मनाओल जाइत अछि। कार्तिक चतुर्दशी दिन सँ व्रतालु एहि पावनि के मनेबाक शुरू करैत अछि जे सप्तमी के भिनसर समाप्त होइत अछि। पहिल दिन अर्थात चतुर्दशी दिन के अरबा अरमाइन अथवा नहा खाय कहल जाइत अछि। एहि दिन में व्रतालु सब नदी, पोखरि, तालाब, जलाशय आदि में नहा कऽ शुद्ध भऽ कऽ शुद्ध खाना खायल करैत छथि। व्रतालु सब भोजन में माछ, माउस, लहसुन, प्याज आ मरुआ सहितक चीज परित्याग कऽ कऽ एहि दिन सँ व्रत शुरू कऽ दैत छथि। पंचमी तिथि के खरना अर्थात पापक क्षय कहल जाइत अछि। खरना साँझक अर्घ से एक दिन पहिने रहलाक कारण एहि दिन में व्रतालु सब दिन भरि उपवास कऽ कऽ साँझ में स्नान कऽ अपन कुल देवता स्थापना केने पूजा घर में नव चूल्हा बना कऽ प्रसाद बनबैत छथि। प्रसाद के रूप में विशेष कऽ कऽ केरा आ खीर चढ़ाओल जाइत छै। जकर बाद गायक गोबर सँ निपोति कऽ अरबा चाउर सँ तैयार आटाक अरिपन दऽ कऽ व्रतालु साँझ में चंद्रमा के खीर चढ़ा कऽ प्रसाद ग्रहण करैत छथि। खरना दिन सँ व्रतालु पूर्ण व्रत लैत छथि जे सप्तमी दिन उगैत सूर्य के अर्घ दऽ कऽ समाप्त होइत अछि। षष्ठी अर्थात तेसर दिन गहूम आ चाउर जाँत तथा ढेकी में कुटि पीस कऽ एकर आटा सँ छठि पावनि के सामग्री तैयार कयल जाइत अछि। छठि पावनिक सामग्री तैयार करैत काल विशेष होशियार रहय पड़ैत अछि। पूजाक सामग्री निरठ आ शुद्ध राखऽ पड़ैत अछि। पूजाक सामग्री ऐंठ भेला पर अनिष्ट भऽ जाइत अछि से जनविश्वास अछि, जाहि कारण पूजा सामग्री तैयार करैत काल महिला सब श्रद्धापूर्वक गीत सेहो गायल करैत छथि। छठी माता के चढ़ावा वाला फल फूल निरेठ राखऽ पड़ैत अछि। छठी माता के चढ़ावा वाला केरा सुगा नहि खाओ एहि गीतक माध्यम सँ यह सचेत करेबाक प्रयास कराओल गेल अछि। एहि दिन फल फूल, ठकुआ, भुसुआ, खजुरी, पेरुकिया, सरवा, ढकना, कुरबार, माटि सँ बनल हाथीक मूर्ति एकटा ढाकी में राखि परिवारक सम्पूर्ण सदस्य विभिन्न लोकगीत एवं भक्ति गीत गबैत जलाशय में जाइत छथि। एहि अवसर में व्रतालु महिला के संगे अन्य महिला सब श्रद्धापूर्वक गीत कयल करैत अछि। सखी कार्तिक महीनावा। जलाशय में पूजन सामग्री सब घाट पर राखऽ सँ पहिने ओहिठाम नीक जकाँ सरसफाई कयल जाइत अछि। जकर बाद व्रतालु अस्त भऽ रहल सूर्य के प्रसाद स्वरूप अर्घ देबा लेल जलाशय में प्रवेश कऽ सूर्यास्त होबऽ धरि आराधना करैत छथि। पाबनि के चारिम दिन अर्थात पारण, एहि दिन भिनसर उषा काल में व्रतालु सब पुनः जलाशय पहुँच कऽ प्रातकालीन सूर्य के अर्घ दऽ पाबनि के समापन करैत छथि। व्रतालु सब छठि व्रतक कथा सुनैत छथि आ सुनायल करैत छथि। छठि पाबनि के व्रत केला सँ दुःख दरिद्रता के अंत होइत अछि से जन विश्वास रहल अछि। महाभारत अनुसार द्रौपदी सहित पाण्डव लोकनि अज्ञातवास में रहल समय में गुप्तवासक सफलता कामना के संग सूर्यदेव के आराधना केने रहथि, जकर बाद छठि मनाबऽ के परंपरा के आरंभ भेल विभिन्न पुराण सब में उल्लेख अछि। सूर्य पुराण अनुसार सर्वप्रथम अत्रि मुनिक पत्नी अनुसया छठि व्रत केने रहथि, फलस्वरूप हुनका अटल सौभाग्य आ पति प्रेम प्राप्त भेलनि, जकर बाद छठि पाबनि करऽ के परंपरा के शुरुआत भेल अछि। छठि पाबनि के पाछा धार्मिक मान्यता के संगै वैज्ञानिक आ ज्योतिष संबंधी तथ्य सब सेहो अछि। वैज्ञानिक, ज्योतिषी तथा चिकित्सक सब सेहो सूर्य तत्व सँ अपन ज्ञानक अभिवृद्धि कऽ जन कल्याण के लेल अन्वेषण केने छथि। हमर सबक इएह कामना जे अहूँ सबके छठि माता कल्याण करथि।